महीना भऽ गेल। हँ, आ सबके दोकानदारके हम महीना भरिके टाइम देने छी। सब लग हमरो बितूत करा दै छी अहाँ। हँ, तऽ एना नहि होइवला यऽ, बुझलहुँ ने? जकर पहिले खेने छियै तकर पिछला महीनाके रुपैआ देबै तखने ने हमरा केओ ओहि महीना सामान देतै। हमसभ पेटमे नूरी लऽ कऽ मरि जाय। हँ, हम बाजै छियै ने आइयो, जकरा घरमे दू दू गो कमेनहार आ तकरा घरमे एगो मौगीके पेट पहाड़। हँ, चलू, राखू अहाँ फोन राखू। सबहक पैसा लऽ कऽ रखने यऽ आ तकर बाद अथी दोकान वाला के के कला ने पैसा दै छै दोकान हमरा वाला के सबमे पैसा छै, नहि दै छियै। हँ। हम अयलहुँ हँ तऽ हमरा रास्ता में घेर के 10 आदमी के सामने में बेइज्जत करै छै। करबे करत ओ तऽ। 3 महीना के नाम पर, 1 महीना के नाम पर ने ले, 3 महीना भऽ गेलै। हँ, मतलब तऽ 3 कियो महीना, हँ, करतै तऽ ने 3 महीना बेइज्जत? से नहि दे रहल छी तब ने हमरा बेइज्जत केलक। तऽ एक ओ तऽ लाख करबे करतै, कियो करतै बेइज्जत। ततऽ अहाँ जे जाके अरसान देखेबै तऽ आओर अहाँके मारबे नहि करत ने। अरसान हम देखाबै छी। आबै छी रास्ता से तऽ टोकि दे, आबै छी रास्ता से, रास्ता तऽ वही है। ओकर पैसा छै ने ओकर सब, एकटा पैसा हेतै तखन ने हम देबै। एकटा भैया ले लेलकै, बैठ गेलै। ओ मनसा तऽ छैहे तेहने। हँ, हर महीना हमरा कहैए, एहि महीना, एहि महीना। ई कहू, तेसर महीना छियै, हम कतऽसँ पैसा सधाबियै? आ ई तऽ हैत नहि अहूँके, जकरा घरमे दू दू गो कमेनहार, हँ, तकर घरके ई हालत। अच्छा, माने हमरा पर अथी देखाबै छै अपना। तऽ अहूँ तऽ कमा सकै छियै ने यौ? आइ अहूँ जे कमैतियै, भाइयो जे कमैतै, तऽ दुनू रुपैआ इकट्ठा कऽ कऽ तऽ एतेक नहि होइतै। हँ, तऽ एतेक सोचे माथो हँ, तऽ कपारमे कमेबै ने, नहि कमेबै ने। कहिया कमेबै? आइ अहूँ कहि रहल छी 2 सालसँ, हँ, यौ कतहु काम देखियौ, काम देखियौ, भाइये सङ्गे चलि जाउ। भाय कहियै, नहि, हमर भाय बच्चे यऽ। अहाँ कहै छियै, नहि, हमरा खेलाइएसँ नहि फुर्सत। हँ, तऽ हमर भैया बोलबे नहि करे, हँ, खाली काम करे लेल तऽ बोलै करब छै। नहि तऽ करब तहन तऽ ठीक छै। जे घेर कऽ कहैए, जे पकड़ि कऽ कहैए, तकरा जँ कह दियौ हम। हँ, तऽ एहसो, हँ, तऽ अहाँ सब तऽ नहि जाइ छी, भैया तऽ आबे नहि है बाहर से। हम ने बेइज्जत होइ छी, आँय? बेइज्जत होइ छी तऽ हम की करी? जखनी रास्ता से चलै छी, ओ हम जाय रास्ता काम हमर करै ओहे लेल, हम जाय कमाए कऽ पैसा जोड़बैके लेल तऽ कहू। अहाँके जाइ छी। अहाँके के कहै कमाय लेल? ना आँय? ने तऽ भाइयोके बजा लै छी बाहरसँ, दिल्लीसँ। अहूँ बैसू गाँवमे, भाइयो बैसत गाँवमे, हम जाइ छी नहि दिल्ली तऽ ओ बम्बई 3 कमाए। महीना से, 4 महीना से गेल है बाहर, तऽ कथी ओ पैसा जोगाड़ नहि होइ है, आँय? हम की जान गेलियै की होइ छै, नहि होइ छै से। खाली एगो नौटंकी केने। नौटंकी। अहाँ काम करियौ गे कतहु। कमसँ कम अहाँ जे काम करबै, ओहि पैसा से तऽ दऽ देबै दोकानवला सबके। हँ, तऽ आब तऽ इएह आब करे पड़तै। घरमे हम जे बुझि किछु गेलहुँ राशन हँ। नहि छै से के देतै राशन? हँ, तऽ आब बुझि गेलहुँ हँ। अहाँ सब तऽ देबै नहि पैसा, भैया तऽ देत नहि। आ हम जाइ छी रास्ता पर तऽ हम ने डेली बेइज्जत होइ जाइ छियै। हँ, तऽ सब बेइज्जत। काम पकड़बै आ धीरे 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 सधा हँ, तऽ देबै। काम पकड़ू गो। आ घरमे किछु नहि छै, दालि तालि ठीक छै, आनि दिअ हमरा कतहुसँ। ई जे सोचतियै ने कि भैया नहि देतै तऽ पैसा, तऽ हम नहि एना फिर फोन हँ रखियै। यौ, एते सालसँ भैया खुआबैए आ 2 महीना 3 महीना की दिक्कत भऽ गेलै जे अहाँ मतलब एतेक अहाँ अहीँ छियै गार्जियन तेनाही हम लागैए। कहलहुँ हँ कि गार्जियन छियै? हम कहलहुँ हँ गार्जियन? हँ, हम कहलहुँ। तऽ जाइ छी हमहूँ काम खोजे। देखियौ, हमहूँ के धीरे धीरे सधा जाउ देबै। ने तऽ खोजबो हँ, ने। देखियौ केना खोजू कऽ। भैया से आब होय वाला नहि। अहाँ देखै छी की होइ।